देखिए गे त मन सुखा काका है कर गे। ई पोखरी में केना डूबि गेलै गे? डूबि के बुझा मरि गेलै की गे? घिच न गे, घिच घिच घिच, बाहर निकल, बाहर निकल। बाप रे बा, बुढ़वा बुझा झाड़ा फिरे ले आयल होतै ने, पंछुआ करला त बुझा गुरै गेलै गे। बाबूजी चलथिन, हिनका बड़ा खोखी होइ छै ने, तऽ हिनका बढ़िया डॉक्टर से देखा के बड़का हॉस्पिटल में एक्सरो करवा देबनि, अल्ट्रासाउंड करा देबनि, आ सब करवा के खून पेशाब चेक करवा देबनि, आ सब करवा के बढ़िया से दवाई करवा देबनि। मौगी सब कहैत रहै ससुर के दवाइये नहि करबै, दवाइये नहि करबै। आइ चलथिन, हिनका एहन दवाई कऽ देबनि कि कहियो तबियत खराबे नहि होतनि। आबथिन। हाँ चल। ओ कनिया, बड़ खांसी होया, सीना में दर्द होया त कते दिन से कहब कहे ला चाहे छली, कमला पुतहुआ के कहै छी कि हॉस्पिटल ल जाय ला। देखू कनिया कते नीक छी अहाँ। कहै छै मौगी के अकर बकर नहीं खाय ला, बच्चा के पेट खराब भ जेतै। आ से चोरा के अकर बकर खा ले है, आ छौड़ा के पेट खराब हो गेलै। घड़ी घड़ी बिछौना पर हो गई है, कपड़ा में हो गई, कते गर्तर खींचत रही भरि दिन पोखरी में। तो बेटा हमर त खींचते के आहा हा, हमरा भूख लगत हम खाब नहीं। त हमरा कथि ला रहै छै साथे? हमरा कथि ला जे डरे पोखरी में गुरक जाब लेट जाब ते दुआरे। मैं उड़ जाब तब कल पर कहलिए धोइला त कल पर धोलक, कहलकै नहीं चलू पोखरिया में गर्तर खींच लै छी, त चल पोखरी में खींच दे। चलथिन बाबूजी चलथिन। कनिया हां एता बड़ कतरा ल एलो पोखर पर? अरे हॉस्पिटल ल चलू ने। हॉस्पिटल त लेके जा छै ने, हिनका गोर हाथ धो दै छै नीक से, आ तब जाके हॉस्पिटल में ले जेबै। हॉस्पिटल में डॉक्टर साहब हिनका बैठे नहीं देतन। हाँ से कते भागो हिनका। तबियत खराब है, ठंडा पानी में गोर डुबाब त हम मर जाब ठंडा से। ओ ठंडा पानी में गोर डुबैथिन त मर जेथिन। हिनका निहुर पानी में गरम पानी में धो के हिनका फुटता नहीं तन मुर्गी धरौना कतौ रे जाइ छलियै त कतौ जाइ छियै, कथी खाइ छियै? त आब मोर मोर खोका को फुटब के अही कोन फुटता मुर्गी धरौना नहीं तन मोर ई नहीं जीवन एकरो ही मार देबै, एही में कुछ कोर फुटा नहीं तन सबटा झंझट ऐसे खत्म भ गेलै। ऐसे नहीं बुढ़वा बुढ़ोरा रहतै आ नहीं कोई जाकर हमरा किछो कहतै। देखलकै त नहीं ने, कोई नहीं देखलकै, चुप्पे चापे निकल जाइ छै। आब त मरक जरक आब एही में गइल पच के मरि जेतै। चल बढ़िया से कपड़ा धोई है बुझली ही भैया, उतर होतो कि नहीं गई? धो जल्दी। अगे मौगी गई मौगी। हां अरे के ही पड़ल गए? देखिए गे त मन सुखा काका है कर गे। ई पोखरी में केना डूबि गेलै गे? डूबि के बुझा मरि गेलै की गे? घिच न गे, घिच घिच घिच, बाहर निकल, बाहर निकल। बाप रे बा, बुढ़वा बुझा झाड़ा फिरे ले आयल होतै ने, पंछुआ करला त बुझा गुरै गेलै गे। निकल बाहर, निकल निकल कर, बुझा पानी पी ले। रुक रुक। काका काका बुढ़ा बुझा जिंदे हम त कहले मरि गेल होतै बुढ़वा के। काका हो काका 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 हो काका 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 हम छै काका मंगला मंगला। अरे ई हालत केना भ गेल काका? हैं अरे ठंडा के समय है का, तू घर में रहता कोन जोइ छले पंछुआ करे के तोरा पोखरी में आबे के? उठा ऊपर आबा, ऊपर आबा, ऊपर आबा ना काका, ऊपर आबा। की बोले काका कथी ला कोने छ? हमर पुतहुआ कहलकै बाबूजी डॉक्टर लग चलती नहीं, इलाज करा दै छियै। अइया के हमरा धकेल देलक। बाप रे बाप, केहन पुतहु ई देखे चंडालनी पुतहु के का ससुर के पोखरी में ल जात का डुबाबै छले का। आ त बुझी समय पर तब त बुढ़ा त डूब के मरि गेल रहतै। काका चल ये लुगिला लुगिला, ठंडा लगै छै, लो कपड़ा ला, कपड़ा ला। घुर घुर बिया त कोनो काम के नहीं छ, कोनो काम के नहीं छ। काका लो ओरा ओरा, चल चल तू घर चल चल। तोरा पुतहु के हम कहै छियै, तोरा बेटा से हम मारि खियाबै छै। केहन चलडाली भ गेलै, केहन घोर कलयुग चलि एलै। एकटा माय बाप जे चारिटा बाल बच्चा के पोसि लै है, पालि लै है, पढ़ा लिखा दै है, जवान कऽ दै है, शादी बियाह कऽ दै, लेकिन चारिटा बाल बच्चा जे एकटा माय बाप के पास पालल पोषण नहि लबै। चल काका चल। या कहाँ गेलियै? लखनपुर वाली बोलियो घर खूब वाला काम होगी फिरा भ गेलै। एका छियै देखियो देखियो घरो में नहीं है का, घरो में नहीं है। गे मौगी गे कहाँ गेला गे? एक नंबर के डिप्लेसी मौगी भ गेल, एक नंबर के डिप्लेसी। हाँ कखनो जे अंगना में नहीं टिकैत रहे हिका, आ अंगने अंगने डिप्लेस न घुरे है, अंगने अंगने डिप्लेस न घुरे है। ओनाहिते अंगना घर पड़ल है, साफ सुथरा करतै कि नहीं करतै? आइ हम पोखरी ले जाके ढकेल देलियै। हम कहलियै मतलब अभी नहीं होते आ कतौ चलि एलै, कथी करी कुछ ने कुछ बहाना करी करी। की भेल अहाँ केना हल्ला कहाँ गेल छलै? ओ गेल छलै के खेती बाड़ी देखै ला, गेहूं सब केना है नहीं है। दिमाग नहीं हौ? हाँ घर खोल के चलि जाइ छी, कुत्ता बिला घुसै कि नहीं घुसै घर में? ध्यान नहीं बिसरि गेल छलै जब घर खुलले है का। आ देखियो हमर माथा के हने हाली हाली के चक्कर में हम घर खुला छोड़ के चलि गेलियै। खाना खेलियै अहाँ? ओनाहिते तू बिसरैत रहै छी, संपत्ति सब बुरा दियन घर के, लुटबा दियन सोना चांदी सब। आउ ना खालू ना। गए हम खा बाद में। हाँ कहलियै बाबू कतऽ गेलै? बाबू बाबू कतऽ गेलै? ओतऽ गहूँम पटबे के बोरिंग वाला क्या बेर हमरा कहि गेलै हँ। बाबू कतऽ गेलै? कतऽ के नाम कहि दै छियै कुंभ लागे वाला है ना प्रयागराज में, ओतऽ चलि गेलै। इहे बात कहि दै छियै। कहाँ गेलै कहाँ गेलै बाबू? कहले कि प्रयागराज सब जाइ है ना कुंभ में नहाय ला, तऽ बाबूजी कहलकै हमहूँ जेबै। हम कहलियै एते दिन पहिले जाकऽ कथी करथिन? तऽ ए ओनाहिते नहायम सोनायम भोजन भात करब ओतै रहब। नहीं बात में तऽ 10,000 रुपैआ देलियै बाबूजी के गड़ी पर बैठा कऽ, तऽ जा गड़ी पर धऽ एलियै। ये कुंभ मेला रे तिला संक्रांति के आसपास लगै है का? आय आ तू जे अभिये भेज देलही अभिये? बाबूजी बात नहीं मान छलै, कहलकै हम काशी बनारस सब तक घूमे जायब, अयोध्या जी वृंदावन सब तक घूमे जायब। घूमे दीही। बुढ़ारी में का चारू धाम के तीर्थ कर दीही का, चारू धाम घूमे दीही का। बुझक त कहले दुनू बाप पुत्र रहबै जाके गहूँ पटा देबै धान सही, आ से देखियो कहाँ ने कहाँ चलि अथी हम जाइ छियै खाना निकालै छियै अहाँके। हाँ कैले नहि एहन बेटा पुतहु तऽ भगवान सबके दे जे तीर्थ यात्रा की एकदम यात्रा पर एकरा भेज देती, अंतिम यात्रा पर। बुढ़वा के तऽ पोखरी में डुबा देलियै, तऽ बुढ़वा बचि के नहि गेलै, तऽ घुचारि घुचारि कऽ डुबैले छलियै, मरलै नहि। बुढ़वा एतऽ रहै का? थरथरा किया है? थरथरा किया हो? तोहर बौ जे हो तोरा बाप के पोखरी में डुबा देलकौ छल। ओ तऽ शुक्र करी भगवान के जे बुढ़वा के मौत नहीं लिखल छलै, कात में छलै तर पड़ल छलै। हम दुनू प्राणी गेलियै कपड़ा खींचै ला धोए ला, तऽ देखलियै बुढ़वा के चित्ते पड़ल, पेट दाबलियै छाती दाबलियै पानी निकललै। बाप रे बाप। आ की कहलकै हम अहाँके बाबू जे गेलै तीर्थ धाम करै ला? दूर तोर बाबू कुंभ मेला। चंडालनी हो चंडालनी कसैनी हो तोर बाबू, एक नंबर के कसाई हो। अरे बाप बूढ़ भऽ गेलै तऽ बेलाय भऽ गेलै। आइए अहाँ केहन छियै? औरत के नाम पे कलंक छियै। आइ हमरा सबके सास ससुर नहीं है जे बुढ़वा के ले जाके देखियौ तऽ बेचारा के मरि उड़ जेतै रह तब हम सब नहीं जतियै रह तब। अब बोझ छियौ तऽ जोर लागे खुआ दे हमरा, मर जाओ। कथी ला ई दिन देखाबै छै तू ओ हमरा? बाबू केहन बात कहै छ हमरा पर तू किया बोझ पड़बा? तोरे दुआरे हम दिन राति कमाइ छी खसाइ छी कि हमर जे बाबू नीक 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 चीज खायत पियत, हमर बाबू जे नीक कपड़ा लत्ता पहिरत ओढ़त। ई बौआ मंगला के भगवान भला करे, निके सुखे रहे, नहाय तो खेत नहीं टूटे बौआ। हमरा बच्चे लगी तोरा खातिर कमाइ छी खटाइ छी। मार बाबू, एहन बहू के तऽ बिना बहुए के फांसी लगा के मारि दे। एक नंबर के मनुष्य मारी छै, एक नंबर के मनुष्य मारी। हैं तू हमरा बाप के डुबावे कोशिश कलिए, पोखरी में डुबा के मारे के कोशिश कलही तू? आय अरे मंगला है तो बाप के मार देते के मार दे तू? तऽ की करियै? ई बुढ़वा चौबीसो घंटा घो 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 घर में कने रहै छै। जोरा रे बाप के डुबा के मार दिया तू। कोनो चीज खाइ छै पियै छै तऽ पीछा पीछा तकैत रहै छै, कथी खाइ छै नहि खाइ छै। ना तऽ अहाँ बेमार नहि पड़बै, अहाँ तऽ निरोगे रहबै। आइ बूढ़ भऽ गेलै तऽ ई बेमार भऽ गेलै, ई दूर आ दूर भऽ गेलै, बूढ़ भऽ गेलै। नहीं बौआ अहाँ जवाने रहबै, अहाँ कहियो बूढ़ नहि होबै की? हम कमाइ खर्चा छी तऽ हमरा चिंते नहीं है का। हैं आ तोरा जाय टेंशन भऽ जा माथा पर जे बुढ़बा केना के देखबै आ देखबै। बौआ हमरा खातिर ककरा झगड़ा करै छै? ऐसा कर हम घर से निकल जाइ छी, तू सब सुखे सुखे रह। कतऽ जेबह काका? बौआ कतऽ नहि कतऽ सबटा राजपाट तोहर है, सारा संपत्ति तोहर है, तू कतऽ जेबह? तू तऽ जे चाहबह से तऽ जकरा पर घोंसि देबह जकरा नामे ने तेकर भऽ जेतै। ओनाहि तऽ कानून में कहल गेल है जब तक माता पिता जिंदा रहते तब तक सारा संपत्ति के हकदार माता पिता है। बेटा पुतहु केतबो चाहते नाक रगड़ के रहि जेतै तऽ ओकर संपत्ति में कोनो अधिकार नहीं छै। हाँ बाबू बुझलह? तोरा एतऽ से कतौ नहीं जाके है, आ जाके है तऽ एकरा जाके निकल घर हम कतऽ जेबै? घर से बाहर निकल हरामजादी, तोरा हम नहीं रखबौ। हमरा से गलती हम तोरा नहीं रखबौ। बाबूजी। हैं? बाबूजी, तोरा बाप के मारे वाली के? नहीं, आप- मारे वाली, तू डुबा के मारे वाली? आप आय? किछो नहीं चंडाली कहीं के? हमरा माफ कर दिया। आय? जे माता पिता हमरा जन्म देलक, पोस पाल के पत एते बड़का केलक, आय? आ तू तकरा मारे कोशिश केलही? आइ तऽ कोनो बात कहबी अपना बाप के? पता नहीं हमरा दिमाग में कथी घुस गेल छलै, हमही सोचे छलियै बाबूजी एते बड़का बोझ है, ले जाकर डुबा देबै तऽ मरि जेतै तऽ चलि तोरा पे जेतै। कोनो भरोसा नहीं। चल निकल, बौआ, निकल घर से। बौआ, अरे हम निकल, कतऽ जेबै? कथी लए बेचारी के भगाबै छौ? अरे हम तऽ कहियो नहि बुझलियै कि हमर पुतहु है। बौआ, हम तऽ कहै छलियै कि हमर ई बेटी है, पुतहु के नजर में बेटी है हमर। अरे भगवान हमरा एगो बेटी नहि देलक, मगर बेटी के बदले एगो पुतहु तऽ देलक। हम तऽ इएह मनाबै छलियै। एते बड़का तोरा ऊपर जे जुलुम केलका, तू ओकरा अथी करै छह सिफारिश? की करबक बौआ? की करै छह? अरे धिया पुता जांग पर हेक दे कि जांग काटि के फेंक दै है। आय। अच्छा ठीक है, ठीक है, तू कहै छह तऽ हम जे ई पहिला बेर वार्निंग दऽ ठीक है रहल छी। ढोरबा, हम चलै छियौ। ठीक है मंगला, जो जो कान खोल के सुन ले मौगी, दोबारा एहि तरह के काम तू कऽ लेलही तऽ फेर देख लीहे, घर में नहीं रखबो, झोंटा पकड़ के हम घर से बाहर कऽ देबो। नहीं, आइ से हम ऐसन कोनो गलती नहीं करबै, कोनो गलती नहीं, बाबूजी के किछो नहीं करबै, हमेशा खाना पीना बना के खेबै, बढ़िया से रखबै। ले जो, ले ले, कपड़ा बदलबा, चलथिन बाबूजी। कपड़ा बदलबा जल्दी। बाप रे बाप, दर्शक बंधु देखलिए अपने साफ हमरा बहू के छिच्छा बिच्छा। आय कते खराब आदमी छलै। हमरा बाप के जे है पोखरी में जाकर डुबावे के मारे कोशिश केलकै। एहन हेबाक चाही पुतहु के छिच्छा बिच्छा में? ए जेहने अपन my बाप तेहने सासो ससुर my बाप के दाखिल होइ है। हैं, ओकरा हमेशा सेवा करबाक चाही, तब ने अहाँ नेबा पेबै। आ एहि तरहके जे दुख देबै तऽ लोक सब सीख जेतै, हर घरमे लोक करे लगतै एहन काज। ताहि दुआरे जे काज हमर बहू केलक हन तेहन काज अपने सब नहि करब भूलो के, बुझलियै?